प्रिय भक्तों महादेव जी का यह मंत्र वाकई में बहुत चमत्कारी है आंखों देखा चमत्कार हो चुका है इस मंत्र के प्रभाव से बहुत ही जल्दी व्यक्ति को धन दौलत प्राप्त हो जाता है अगर आपको बहुत जल्द गुप्त पैसा चाहिए या आप गरीब हैं अपनी गरीबी हमेशा के लिए खत्म करना चाहते हो तो इस शिव मंत्र को 21 बार जरूर सुनना पहले ही दिन से आपको इतना धन मिलेगा कि आप देखते ही देखते गरीब से करोड़पति व्यक्ति अवश्य बन जाएंगे तो चलिए शुरू करते हैं इक्कीस बार अवश्य सुने ओम त्रिशूलिने श्री शंकर हराय भगवते गौरी के साई श्री महादेवाय धनम देशूलिने महा। श्री शंकराय नागेन्द्रहराय भगवते गौरीकेसाय श्रीमहादेवाय धनं देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते श्री श्रीशङ्कराय धनं देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरीकेशाय श्रीमहादेवाय धनं देहि च नमो नमः ॐ शूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरीकेशाय श्रीमहादेवाय धनं देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरी श्री शंकराय धनम देहि च नमो नमः श्री शंकराय श्रीशङ्कराय हराय भगवते गौरी श्री श्रीमहादेवाय धनम देहि च नमो नमः ॐ शूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरीकेशाय श्रीमहादेवाय धनं देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरी केसाय श्री धनं देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय हराय भगवते गौरी श्री श्रीमहादेवाय धनम देहि च नमो नमः त्रिशूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरीकेशाय श्रीमहादेवाय धनं देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरी केशाय शंकराय धनम देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय हराय भगवते गौरी श्री श्रीमहादेवाय धनम देहि च नमो नमः ॐ शूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरीकेशाय श्रीमहादेवाय धनं देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरी श्री शंकराय धनम देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय हराय भगवते गौरी श्री महादेवाई धनम देहि च नमो नमः ॐ शूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरीकेशाय श्रीमहादेवाय धनं देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरी केसाय श्रीशङ्कराय धनं देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय हराय भगवते गौरी श्री श्रीमहादेवाय धनम देहि च नमो नमः ॐ शूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरीकेशाय श्रीमहादेवाय धनं देहि च नमो नमः ॐ त्रिशूलिने श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरी श्री शंकराय धनम देहि च नमो नमः श्री शंकराय श्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरी श्री श्रीमहादेवाय धनम देहि च नमो नमः ॐशूलिनेश्रीशङ्कराय नागेन्द्रहराय भगवते गौरीकेशाय श्रीमहादेवाय धनं देहि च नमो नमः ॐशूलिने श्री